एहि पूरा धरतीपर एकटा सबसँ पैघ झूठ छै। आओर झूठ ई छै कि जहन 5 गो जनानी एकठाम बैसती तऽ ओ गप नहि करती। बाप रे बाप, एके टोलके एके 2 गो 3 गो घरके 5 गो जनानी छथिन। भरि दिन गप, भरि दिन गप, कते गप होइए। पूरी बनेली तऽ गप, ओकरा ओ गप, ई गप, चुगली गप। भोरके 6 बजे जे फूल तोड़ले उठै छथिन तऽ रातिके आब 12 बजे गेट बन्द करऽ तक गप चलै छै। कखनो कालके तऽ फोन भऽ जाइ छै, बुझियौ बगलमे फोन भऽ जाइ छै। प्रणाम करै छी अहाँ सब एहन जनानीके जे बाप रे बाप, अनर्थ कऽ दै छी अहाँ सब, अर्थके अनर्थ कऽ दै छी। एतेक गप अइ, हमसब भेँट करै छियै दोस्तसँ, की हाल छौ कहिकऽ छोड़ि दै छियै, कतेक गप अइ बाप।